छौ साबुनमे किन बलियो इनको ज्यान ओए कन खाना खानु अघि पछि यिनले धुन्छन् हात नहोस् या रात धुनु हात हात हिरो बन्नु छ भने धुनु हात हात धुनु। प्रणाम। हम रितेश पाटली, एकटा रंगकर्मी। हम एकटा छोटका मुदा बहुत महत्वपूर्ण बात बताबऽ जा रहल छी। हमसब तऽ कलाकार छी, हमसब गाम गाममे जाकऽ हमेशा बताबिते आबि रहल छी नाटकके माध्यमसँ, सड़क नाटकके माध्यमसँ साबुन पानीसँ हाथ केना धोइके छै। आइ हमरा जरूरी लागल कि ई बात वीडियोके मार्फत राखी कि साबुन पानीसँ हाथ केना धोबऽके छै, कैला धोबऽके छै, कहला ई छोट बात बहुत महत्वपूर्ण छै। अखनके एहन समय जे पूरा विश्व कोरोना वायरसके त्राससँ ग्रसित छै, तऽ एहनके समयमे अपना आपके सुरक्षित रखनाइ, स्वस्थ रखनाइ हमरा बुझाइए कि बहुत जरूरी छै। साबुन पानीसँ हाथ तऽ बहुत लोक धोइ छै, मुदा केना हाथ धोइके चाही से हमरा बुझाइए कि बहुत लोक नहि जनैत हेतै। तऽ अपने सबके हम किछु टिप्स बता दै छी साबुन पानीसँ हाथ धोइके। मुख्यतः 5-6 टा स्टेप छै। तऽ अपने सब देखब, अपने सबके घरमे एहन hand wash, liquid hand wash हैत, आ ई नहि छै तऽ कोइ बात नहि, साबुन तऽ जरूर रहै छै हर घरमे। तऽ ई साबुन सबसँ पहिने अहाँके हाथमे पानि लेबैके छै आ साबुन, साबुनमे भरि कऽ आ साबुनके फेर धो कऽ साबुन दानीमे राखि दियौ आ नलके बन्द कर दियौ तब तक। आ सबसँ पहिला स्टेप जे छै झाग बनाबैके छै। एक नम्बरमे झाग बना लिअ, दोसर नम्बरमे हाथके एना कऽ कऽ फैला लिअ, ई सुलटा हाथसँ दुनू तरफ, दुनू तरफ रगड़ऽके छै। तेसर नम्बरमे अहाँ हाथ एना बना लिअ, माने साँपके फुफुन्नी, हँ साँपके फुफुन्नी बना लिअ आ एकरा ढेकुल कल जकाँ जे छै ने चला लेबाके छै, कल सेहो चलै छै, हँ दुनू तरफसँ। आ चौथा नम्बरमे फेर अहाँके तखन तऽ सुलटा हाथसँ केने छलियै, आब कथी करैके, चौथा हाथमे एना कऽ कऽ, एना कऽ कऽ चौथा स्टेप छै रगड़ऽके छै। आ पाँचवा नम्बरमे अहाँ पूरा दुनू तरफ दुनू हाथमे एना एना कऽ कऽ एना बना कऽ कऽ लेबै छै। एहिसँ कथी हेतै जे हाथके रेशा सब जे छै ने, एकर कीटाणु, नेहुके जे कीटाणु सब रहै छै, वायरस सब जे रहै छै, ई सब कथी छै जे साफ हेतै आ फोहर मेला सब जे नेहुमे रहै छै सेहो खतम भऽ जायत। तऽ ई अपनेके पाँचम विधि भेल। आ छठा विधिमे की छै कि ई टाटा याद राखैके लेल देसी फॉर्मूला बता रहल छी, टाटा बाय बाय करैके छै कथीके, तऽ कीटाणुके, वायरसके, बैक्टीरियाके। आ हाथी भऽ गेल तऽ कमसँ कम एकरा बाहीसँ हल्का नीचे तक सेहो साफ करैके चाही, कमसँ कम अते दूर। अब हाथ रगड़ि लिअ आ अते करैमे मात्र 20 सेकेंड लगै छै, मात्र 20 सेकेंड। तऽ अपने सबसँ अनुरोध छै कि एहन विकटके घड़ीमे बेर बेर हाथ धो। घरमे छी तऽ बेर बेर हाथ धोइके जरूरी नहि छै, अहाँ टॉयलेट गेलाके बाद, खाना खाइसँ पहिने, खाना बनाबऽसँ पहिने, बाल बच्चाके खुआबऽसँ पहिने, आ अपने कतहु बाहरसँ आबि रहल छी, कोनो फोहर मेलावला काज कऽ के आबि रहल छी खेतके बाड़ीके, तऽ साबुन पानीसँ हाथ जरूर धोइ। तऽ आब साबुन पानीसँ हाथ धो लिअ छै। पूर्णतः अहाँके हाथ जे छै साफ भऽ गेल। अपन के हाथ पूरा साफ भऽ गेल। आब की छै, सबसे महत्वपूर्ण बात आब छै कि साबुन पानिसँ हाथ धोलाके बाद अपन रुमालमे नहि पोछऽके छै, ने कोनो आँचरमे पोछऽके छै, ने कोनो धोतीमे, ने कोनो गमछामे। हँ, घरमे एहन साफ गमछा होय तऽ अहाँ हाथके पोछि सकै छी निमन जकाँ, आ नहि तऽ जिनका पास टिश्यू पेपर होय तऽ टिश्यू पेपरसँ सेहो हाथ पोछि सकै छी। आ मानो ई दुनू चीज नहि छै तऽ अपने की करब, हाथके खाली छोड़ि दियौ, हवामे सुखा दियौ। अपने सबसँ विनम्र अनुरोध छै कि अपने घरमे रहू, लॉकडाउनके समय छै, सरकारके सहयोग करू। जरूरी पड़त घरके सामान सब लाबऽके लेल, जखन दोकानमे जायब तऽ डिस्टेंस बना कऽ सामान खरीदब। जखन सामान लबै छी खरीद कऽ तऽ घरके बाहरमे राखू, ओकरा नीक जकाँ साफ कऽ कऽ घरके भीतरमे प्रवेश करू। आ अपने जे अबै छी तऽ सीधा वॉशरूममे चलि जाउ, नीक जकाँ साफ कऽ कऽ नहा कऽ, आ जे कपड़ा लत्ता पहिने छी ओकरा उतारि कऽ बाल्टीमे राखि देब, ओकरा खंगार कऽ धो कऽ डिटोल पानि धऽ कऽ ओकरा निकालि कऽ फेर सुखा देब। अहाँ सब जनबे करै छी कि अमेरिका, इटली, स्पेन जैसन विकसित देश कोरोना वायरसके त्रसित छै, ग्रसित छै, तऽ हमसब नेपालके वासी कोन स्थानमे छी से नीक जकाँ जनै छी। यदि हमसब एकरा रोकऽमे सफल नहि भेली तऽ भऽ सकै छै काल्हिके दिनमे बहुत बड़का महामारी, बहुत बड़का त्रासदी अपना नेपालमे सेहो घटि सकै छै। एहि बातके सोची, मनन करी, घरमे रही, लॉकडाउन रही। धन्यवाद।